हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। जे हमरासँ छोट छी तिनका स्नेह एक पथिया। सभगोटाके बहुत बहुत स्वागत अछि, अभिनन्दन अछि। बहुत रास मैसेज आयल छलै इंस्टाग्रामपर आओर मैसेंजरपर जे अहाँ लॉन्ग वीडियो बनबियौ, तऽ आइ हम आयल छी एकटा खिस्सा पिहानी लऽ कऽ। तऽ हमरा उम्मीद अइ जे अहाँ सबके नीक लागत, किएक तऽ बहुत हँसी लगैवला खिस्सा छै, बहुत हँसी लागत। तऽ अहाँसब बनल रहू, हम ई खिस्सा शुरू करै छी। तऽ ई खिस्सा अछि जे एकटा पण्डीजी रहै छथिन। तऽ पण्डीजी सबके तऽ देखैत हेबै अपना सब जे एखनो तक कोनो फीस फास बान्हल नहि रहै छनि जे विवाहमे एतेक लेथिन, उपनयनमे एतेक लेथिन, किएकि सब रङ्गके समाजमे लोक छथिन। हुनका सबके कतहु अगर कम भऽ जाइ छनि तऽ कतहु बहुत ज्यादा बेसियो भऽ जाइ छनि। तऽ एहि तरहके रूल रेगुलेशन पहिलो छलै आओर एखनो छै। ई तऽ बहुत पुरान खिस्सा छी। तऽ पण्डीजी जाइ छथिन लगे पासमे विवाह करबै लए। एकटा बियाह रहै छै तऽ लड़कीके तऽ जाइ छथिन बियाह करबै लए, आ हुनकर कनिआँ जाइ छथिन ओहिमे गीत गबै लए। तऽ ओहिठाम की होइ छै जे पण्डितजी आओर पण्डितैन आपसमे केना गीत आओर मन्त्रके माध्यमसँ ओसभ बातचीत करै छथिन, तऽ से आगू एहिमे हम विस्तारसँ बताबऽ जा रहल छी जा रहल छी। तऽ जाइ छथिन ने तऽ विवाहके सभटा भऽ जाइ छै ओरियान पाती। पण्डितजी बैसै छथिन आसन लगा कऽ। तऽ ओतऽ देखै छथिन पण्डितजी जे बहुत रास घी एलै हन। होम जे हेतै ओतऽ से बहुत रास घी, एकदम कटजारके महीना रहै छै आ खूब सुन्दर से ओतऽ तऽ माटिके बर्तन देखते छियै अपना सबके जे पण्डितजी सब कहैत रहै छथिन जे मटकुरीमे चाउर लाउ, एहि बोरकामे घी लाउ, एतेक सुपारी लाउ, ई लाउ, ओ लाउ। जे एकटा की जे पहिल जमानामे हमरा जे लगैए जे रुपैआ पैसाके तऽ लोकके ओतेक आमदनी नहि रहै, आ गाय महीँस तऽ सबके खुट्टापर रहै, तऽ घी तऽ सबके घरमे रहै। तऽ अपन एहि चीज कोनो चीज कहियो कम रहै, कहियो बेसी रहै। तऽ घी बहुत रास घी एलै होम करैके लेल घरसँ। पण्डीजी देखलखिन तऽ पण्डीजीके कनि लोभ बढ़ि गेलनि जे आह, कतेक सुन्दर ई घी छै, घी तऽ कनि घी केना टपायल जाय। ओहिमे कनि माथ लगेलखिन। तऽ कोना माथ लगेलखिन, तऽ आब हम एहि खिस्साके शुरू करै छी। सबकिछु भऽ गेलै, बर तर परिछन कऽ कऽ बर आबि गेलखिन वेदी लगमे। तऽ अपन सबटा पण्डीजी सबकिछु ओरिया लेलखिन, सरिया लेलखिन, आ आब विवाहके मन्त्र शुरू केलखिन। मन्त्र जे शुरू केलखिन ने, तऽ अपना सबके कहब अछि जे राजा घरक बिलरबो पढ़ल। तऽ ओ पण्डितैन पढ़ल लिखल नहि रहथिन, लेकिन ओ संस्कृत सबटा बुझि जाइ छलखिन हँ, किएकि हमेशा ओ सुनैत एलखिन अपन, लेकिन ओ पढ़ल लिखल नहि रहथिन। तऽ देखियौ केना बुझि जाइ छथिन, नहियो पढ़ल लिखल रहै छथिन। तऽ आब शुरू करै छी। तऽ पण्डीजी मन्त्रके माध्यमसँ कहै छथिन जे 3 बेर घृतम छुपेत, घृतम छुपेत, घृतम छुपेत। तऽ हुनकर कनिआँ बुझि जाइ छथिन, मतलब एकर भेलै जे घी चोराउ, घी चोराउ, घी चोराउ। पण्डितैन बुझि जाइ छथिन जे पण्डीजी हमरा कहि रहल छथि जे कनि घी चोराउ, घी चोराउ। तऽ पण्डीजी तऽ अपन मन्त्रके माध्यमसँ कहि देलखिन, पण्डितैन बुझि गेलखिन। लेकिन पण्डितैन सोचै छथिन जे ई घी हम चोरायब तऽ चोरायब कोना, हम तऽ किछु लऽ कऽ नहि आयल छी, हम तऽ सिर्फ एहिना अपन पहिर ओढ़िके देखै लए आयल छी, तऽ हम तऽ हमरा तऽ किछु अछि नहि। तऽ तखन पण्डितैन कोना जवाब दै छथिन, किएक तऽ ओतऽ तऽ आब आसपास बहुत लोक रहै छथिन विवाह लगमे। तऽ पण्डितैन कोना जवाब दै छथिन, तऽ पण्डितैन एकटा गीत उठबै छथिन, कथीमे लेबै हे, हम तऽ किछु नहि आनलियै, कोना कऽ लेबै हे, हम तऽ किछु नहि आनलियै। लोक बुझै छथिन जे गीत भेलै अपन, आ पण्डीजी ई बात बुझि जाइ छथिन गीतके माध्यमसँ। तऽ आब देखियौ पण्डीजी कोना हुनका फेर जवाब दै छथिन। फेर पण्डीजी मन्त्रके माध्यमसँ कहै छथिन कि बोरका भ्यो, बोरका भ्यो, बोरका भ्यो। मतलब जे ओतऽ जे माटिके बोरका सब राखल रहै छै, जे एहि बोरकामे कऽ अहाँ लऽ लिअ, एहि बोरकामे कऽ अहाँ लऽ लिअ। तऽ पण्डितैन सोचै छथिन कि जे ओ तऽ नवका माटिके बर्तन रहै छै, ओ तऽ अहाँके सोखि जाइ छै ने, घी रहऽ या किछो देबै तऽ नवका बर्तन। तऽ पण्डितैन सोचै छथिन कि जे घी तऽ हम लेबो करब, एतऽ एहन निदान काज करबो करब, ओतऽ सबटा सोखिए लेतै जाबत हम जायब ताबत। तऽ पण्डितैन फेर कोना जवाब दै छथिन गीतके माध्यमसँ, सबटा सोखिए लेतै हे, एहिमे कोना कऽ हम लेबै, सबटा सोखिए लेतै हे, एहिमे कोना कऽ हम लेबै। ताबत से चुमाओनके बेर सेहो भऽ जाइ छै। तऽ बरके जे चुमाओन होइ छनि तऽ ओहिके सङ्ग लागल एहि धुनमे। चुमाबऽ लगली हे सासु अपना ललनके चुमाबऽ लगली हे सासु अपना ललनके। मतलब ओहि सङ्गे ओ चुमानोके गीत गाबि दै छथिन, जाहिसँ कि लोकके पता नहि चलै। तऽ पण्डीजी तक ई चलि जाइ छै गीतके माध्यमसँ। आब देखियौ, पण्डीजीके उठै छनि तामस, किएकि एतेक ब्योँत देखेलखिन, ओकर बावजूदो से घी हुनका नहि पड़ि लगलनि। तऽ पण्डीजी तमसा कऽ कहै छथिन आब कि जे मन्त्रके माध्यमसँ, अहाँ बापक छत्यङ्की, अहाँ बापक छत्यङ्की, अहाँ बापक छत्यङ्की। तऽ ओ बरके बहुत हँसी लगै छनि। बर सोचै छथि जे एहन मन्त्र पण्डीजी किया पढ़बै छथि। फेर ओ सोचै छथि जे हमरा तऽ संस्कृत नहि अबैए, भऽ सकैए तऽ अपन बरो जे जे मन्त्र कहै छथिन तऽ बरो अपन पढ़ने जाइ छथि। जे सोचै छथि जे एक तऽ बियाह करै लए एलहुँ हेँ, एतऽ बेसी प्रश्न उत्तर करबै तऽ ठीक बात नहि हेतै। तऽ बर अपन पढ़ने चलि जाइ छथि आ ओ पण्डीजी तमसा कऽ कहै छथिन जे अहाँ बापक छथिन कि, मतलब अहाँ बापक छत्यङ्ग कि अगर सोखिए लेतै तऽ अहाँ बापक लगते की अछि, एहिमे अहाँ बापक लगते की अछि। तऽ एहिना हास्य परिहास लेल खिस्सा छलै हन जे तऽ पण्डीजीके आखिर घी नहिए पड़ि लगलनि। पण्डितैन सोचलथि जे नहि, एहन काज हम केना करब, घी हम लैओ जायब आओर घी सभटा ई बर्तन सोखिए लेतै। तऽ एहिना ई खिस्सा छलैए, काल्पनिक खिस्सा छलैए। तऽ अहाँ सबके केहन लागल? अगर एहि तरहके खिस्सा अहाँ सबके नीक लगैए तऽ हम आगू जारी राखब, आओर बहुत रास हमरा लग एहि टाइपके खिस्सा पिहानी अछि, तऽ अहाँ सबके हम जरूर सुनायब। तऽ अहाँ सबके केहन लागल से अपन अपन प्रतिक्रिया अहाँ सब देबै। तऽ देखैत हेबै जे पण्डीजी सबके तऽ एकटा अपन रहै छनि जे हास्य परिहास विवाह दानमे कयल जाइ छनि, जे कतबो किछु करै छथिन तऽ सब पर कयल जाइ छै विवाह दानमे। तऽ एकटा पण्डियो जी छथि, हजाम छथि, अपना सबके तऽ कयल जाइ छै। तऽ तहिना एकटा हास्य परिहास लेल ई खिस्सा बनल छलै हन। तऽ एहि खिस्सासँ एखन हम विदा लै छी। फेर अगर अहाँ सबके एहि तरहके नीक लागत तऽ हम भेटै छी जल्दिए दोसर खिस्सामे। जय सियाराम, जय मिथिला धाम।